हमरा सबके टाइमके धियापुता आ एखनका धियापुतामे बड्ड फर्क छै। हमसब पढ़ने छियै पहला, दूसरा, तीसरा। जहन तीसरामे रहियै तऽ अगहन टाइम चलैत रहै, धान कटाइत रहै, तऽ 4 दिनके बाद इसकुल गेलियै। इसकुल गेलियै तऽ मास्टर साहेब पुछलथि, 4 दिन किए नहि एलहुँ बौआ? तऽ कहलियनि, मास्टर साहेब, धानके बोझ उगै छलियै। तऽ कहलथि, खड़ा रह। खड़ा भऽ गेलहुँ। फेर दोसर बच्चाके पुछलखिन जे बौआ, अहाँ किए नहि 3 दिनसँ अबै छलहुँ हेँ इसकुल? तऽ मास्टर साहेब, तीसी उखाड़ै छलियै। तऽ ओकरा कहलखिन, तू बैस जो बौआ। फेर तेसर विद्यार्थीके पुछलखिन, रे बौआ, तू किए नहि 7 दिनसँ इसकुल अबै छलह हेँ? तऽ मास्टर साहेब, मौसरी उखाड़ै छलियै। तऽ कहलखिन जे बैस जो बौआ। तऽ हम सोची जे हम तऽ सत्य बात बजलहुँ हेँ, ठीकेमे धान अहाँके उघै छलहुँ हेँ, आओर ई लड़का सब अहाँके एखन तऽ तीसी मौसरीके टाइमिए नहि छै, एकरा सबके बैसा देलखिन। हमहूँ झूठे बाजि लेने रहितहुँ तऽ नीक रहितै। तकरा बाद जहन ओ भऽ गेलै तऽ मास्टर साहेब कहै छथि, अच्छे, अहाँ बैस जाउ आ तू सब खड़ा हो। अरे ओ, अरे ओ, एखन तीसी आ मौसरीके टाइम छै रौ। ओकरा सबके देलखिन अहाँके 2-4 करची। एखनका धियापुता सबके अगर भोजन नहि करैत रहत तऽ ओकरा मोबाइल धरा दियौ, ओ अहाँके भोजन कऽ ले, सुगा नूनू करऽके काजे नहि छै। आ हमरा सबके टाइममे हमसब जे नहि खइयै तऽ अहाँके धेल मुक्का पड़ै। आबक धियापुता सब बड्ड सहलोला। आओर एखनका धियापुता सबके देखियौ जे जतेक चीज हम अहाँ नहि बुझैत हेबै मोबाइलमे या लैपटॉपमे, ओकरा सबके अहाँके सब किछु बुझल रहै छै। ओ कतहुसँ कतहु चलि कऽ अहाँके सरिया देत। पहिलका धियापुता एखनका धियापुतामे बड्ड फर्क भऽ गेलैए।